एहन सुन्दर सब्जी छै। आओर मजा तऽ लऽ आबि गेल। लेतहुँ ने। हँ। बहुते। अहाँ बहुते तऽ नीक लेलियै। लागैए भाँटा अदौरी। हँ, ये भाँटा अदौरी केकरा नहि नीक लगै छै ये? ठकरा नहि नीक लागै, एगो बापके नहि नीक लागैए। देखै नहि छियै, चढ़ल छै, कहलकै हमरा कटहरके तरकारी बना दै ले। बाप रौ बाप। तंग भऽ गेलहुँ, बुझलहुँ? लोक शौक से खाइ छै भाँटा अदौरी, हैं? भेटै नहि छै कतौ, हैं? बुढ़बा के भेटै छै। जतेक भेटै छै आओर ने जे छै ततेक। दिमाग तैं खराब दुआरे करै आओर छै। बेटा पुतोह केहन तारि दै छै से नहि देखै छियै? पुछबो करै छै डेरा वाला कोइ? काज करै हँ? छै, हैं? कहिया अकल एतै बाबू के आइ पता रौदमे हम बैस कऽ टाह कऽ 10 गो सबके फरमाइश खाना बनाबियै, सबके अथी करियै, आ कतऽ गेलै नहि गेलै, कोनो था पता छै बुढ़बा? पता नहि कतऽ मरै छै कि जरै छै। आओर जेना संताने नहि छै एकरा। भरि दिन ओकरा गंगवा के दोकान पर जे बैसल रहै छै चाय पियै लए, तऽ ताहि घड़ी नहि ओकरा मोन खराब होइ छै? हँ, आ तखन घर पर आबै कहै कि मोन ये खराब छै, ज्यादा पेटमे नहि दर्द कहै होइए। छियै, हैं? आ बेटा भऽ कऽ बाप के जे छै कते कहियै, हैं? आ हम एतऽ सबके खेनाइए बनबैमे लागल रहियै। अहाँके फरमाइश बनायब, हम अपन फरमाइश बनायब, अहाँके बापके फरमाइश बनायब, सबके फरमाइशे पूरा करैत रही। हँ। की करबै, हैं? की की करबै? करबै? हम तऽ आब अहीं घूम बनेबै ने सतुआ खाना? पिसाइ छी, आओर हम की करबै? कहियो की सकै छियै? इएह सब दुआरे हम कहै छी यौ, चलू बाहर। हँ, से नहि हम बाहर पैर केना नहि चलि उठैए। जइयै, हैं? एकटा बूढ़ खुट्टा छै घर पर, ओकरा छोड़ि कऽ केना एक अथी बात हम करियै? कहू, बूढ़ खुट्टा एगो अहीं कए देलियै? हँ, आओर ओकरा दुनूके भैयारी जे दुनू आओर पुतहु छै, तकरा से कोनो टेंशन छै? हँ, अहीं एते टेंशन लऽ कऽ खाली चलबै, जे देत राजपाट से अहीँके दऽ देत। अब ये हमर जे फर्ज छै से हम करै छियै, हैं? आब ओ नहि राखै छै से तऽ बापके हमरा बुझबाक चाही ने। हँ, सब दिन हैं? हम फर्ज पूरा करैत रहू, तीन सबके तीन बारेमे हजार, 5 5 सोचैत हजार के रहू। दवाइ लगै छै बुढ़बामे, अपन से एकोटा गर्दन बेटा काटैत नहि दै छै, हैं? तेँ ने कहै छी जे सब दिन फर्ज पूरा करैत रहू, अपन गर्दन काटैत रहू, लेकिन एतऽ केओ बुझनाहर नहि यऽ। काल्हि खुना एगो रुपैआके जरूरत हैत तऽ केओ नहि देत। हँ। कहाँ दै छै केओ, हैं? तऽ दबो पिछला बेर नहि डॉक्टर करत। जे छै 25,000 के बिल लगा देलकै। दबो नहि कहलियै करत। जे सब गोटा जे छै दऽ दऽ मिला जुला कऽ। आ बुढ़ौरा कहलकै खूब आओर बेटा सब, हँ? से नहि कहै छै। कहलकै? से नहि कहै छै। हँ, उएह कहै नेंगरा छै। काका कहलकै, हौ से सब बेटाके कहक, हैं? तऽ कहलकै कहाँ, ई कथी कहबै, एको दिन खाय लए नहि दैया। मन खाय तऽ लए करियै नहि बुढ़बाके दैया। जे छै खाने नहि बनाबियौ ओकर, नहि खाने नहि एक बेर बनाबियौ। जाइ छै जे खाय लेल दिअ, जतेक हक एतऽ जमबै छै ततेक ओकर जमबै छै। हम कहै छियै कोनो बात नहि, चलो बूढ़ सूढ़ छै, आइ छै काल्हि नहि, आइ छै काल्हि नहि, एक साथ हमरा माथा पर बैसल जाइए। की करबै, ये ऊपर वाला देखै छै, बुझलियै? की करबै? कहै छै लोक माता पिताके करै छै तऽ नीक होइ छै, ताहि दुआरे हम करै छी, नहि तऽ हमहूँ छोड़ि दैतियै। हमरो मोन आब जरि गेल बड़। लगै छै समाजमे एहन आबि रहल छै, समाज आबि रहल छै जे जे जते करै छै तते नर्कमे जाइ छै, हँ? नर्केमे जा रहल छै। अबे भऽ रहल छै ने, जतेक करै छी ततेक सब दिन मिले नहीं पैसल रहैए। हँ। आइ अबै छै तऽ कहै छी। की कहबै? फेर बात के बतंगर करत। की कहबै? करबै, रोज के रोज एना जे हँ, ड्रामा तऽ जे फेर करै बात जे के छै। बतंगर नहि किछु हँ? कहबै तबे छोड़ि दियौ, देखियौ कतेक दिन तक एना चलै छै। बताउ तऽ। ठीक छै। भाँटा आ अदौरी के सब्जी एक नंबर के सब्जी कमाए छै। पड़तै अपना तखन ने। कथी कमाए कऽ तहन दैते छियै, खुआबिते छियै, दवाइ दारू होइते छै, आओर बेटा सब मरि गेलै, जरि हँ तऽ गेलै कहै सब। छियै, आब जे छै आब नहि चलतऽ। आब तीनू बेटा लगमे जे छै एक एक महीना रह, आ जे दवाइके बिल अबै छै से तीनू बेटा एक एक देतै। महीना कि 6 6 महीना जे रहितै तैयो ठीके छै। 6 महीना ओ राखितै, 6 महीना ओ राखितै, 6 महीना हम राखितियै। आइ हम राखने छियै कि नहि राखने छियै? आइ 3 सालसँ तऽ हमही दऽ रहल छी खाना पीना सब चीज। हँ। बुझै नहि छै, बुझै नहि छै। किछु कहबै तऽ फेर लागि जेतै मिरचाइ भकभका कऽ। अहाँ कतऽ जाइ छियै खाए कऽ? अरे, हम तऽ जाइ छी खेत पर जेबै आब। जल्दी जल्दी खाना खा लै छियै, जाइ छी। की खेत पर करबै? जेबै तऽ की कहै छै, सब्जी तब्जी नहि छै किछो, तऽ दू चारि गो मुरइ तुरइ आ अथी सब हैत तऽ नेने आयब हमरे। ठीक छै, नहि तऽ रातिमे एहन करब, मुर्गा लऽ कऽ आबि जायब। मुर्गा लऽ कऽ एबै, फेर बाप घरमे ओतऽ हल्का मचा मुर्गा। ये तऽ अहाँके तऽ पसन्द यऽ मुर्गा। पसन्द यऽ ताहिसँ कि छोड़ू, हम हमर पसन्दके तऽ बारह लऽ कऽ झाँटि दियौ, बुझलहुँ ने? हमर पसन्द केहन कोनो बात घरमे करै छी अहाँ, होइए। खाओ पीबऽ कालमे जे छै गुस्सा दिलबबै छी। अरे, हमर पसन्द के अथी नहि करू, ठीक छै? जे बापके नीक लागैए से अपन आनि दियौ। जेना परसू खुना जे मिरचाइ जादा दऽ देने रहै, तेना मिरचाइ नहि धऽ देबै। आरामसँ जे छै कनि नीकसँ बनायब। आइ मुर्गा लबै छी साँझमे, नहि। बुझलियै? नहि जरूरी छै मुर्गा आनैके। परसुए जहन खेनैये रहियै तऽ आइ फेर मुर्गाके नहि जरूरी छै। ई फेरो भऽ बुढ़वा गेलै। देखतै तऽ फेरो घरमे कमाइ कलेश। धमाइ कैला छियै, हैं? जखन अहाँके सुख नहि देब तऽ कत कमा कऽ की फायदा? तऽ मुर्गा नहि आनब तऽ एहिसँ नीक माछ नहि आनब जे बुढ़बो खेतै? बुढ़वा नहि खाइ छै मुर्गा, फेर तऽ हल्का मचतै, नहि तऽ घरमे फेर पेशाब चाहै ये छी की? माछ हमरा नहि नीक लगैया। चलू, जे करऽ के जे करऽ के से करू। चलू, बनि गेलै बुझलियै। सब्जी। आब कखन एतै बुढ़वा खाइ लेल की जाने। रहऽ दियौ, गेलियै। जाउ आराम करू गऽ सब। आराम, आराम हमरा कपारमे लिखल यऽ? आराम लिखल रहितै तखन ने। हल्लर भल्लर कुछो से कुछो बना ले है, जब बुझे जे बुढ़वा के जब पसंद है, देखिए बनेने। फटाफट खा लै छी, जाइ छी। आब देखा मतलब इएह सब्जी हो आँय? नाश के रे, हम कहने छलै कटहर जे आनने रहियै भोरे भोर, कहलियै ई बनबै लए नहि बनल छल। हौ, तू मेहमान छह हैं, एहि सब्जी में की खराबी छै? बैस तऽ, एहि सब्जी में की अरे खराबी छै? बैगन देखते हमरा खुजली होइ चलही। हाँ, तऽ नहि नहि हेबा तऽ खुजली तऽ हेबे करता ने हैं। केना समझ से तऽ देखते छी, आइ तक हम खेबो केलियै हन, खेबो केलियै हाँ रे। तऽ कैला कनी तरकारी लऽ लिअ ने आओर। अरे नहि लेबै अहाँ। हाँ? कैला जिद ये करै छी? कनिया, हमरा एक बेर पुछली खाइ लए पूछै छी? किनका जे पुछबनि आइ से ई एते काल से कतऽ छलखिन? देख, खेनाइए दुआरे भटकै छलियै, अपन जहाँ तहाँ घुमै छलियै कि बनतै तऽ जेबै तऽ खेबै। झूठे के ने अथी नहि करू, ठीक छै ने? हिनका कहत ने, हिनका दोकान पर से फुर्सत नहि तखन ने भरि दिन गंगवा के दोकान पर जे बैसल रहै छथिन आ चाय पर चाय जे पियै छथिन। आलू के चश्मा पहिर के देखैत रहै छी हमरा। आलू के चश्मा पहिर के देखैत रहै छी। कखन ने खेनाइ बनलै? देखा बाबू, आब ई नहि चलता। कथी नहि चलता? तोहर 3टा बेटा छ, अब तीनू में जे छै अब महीना महीना भरि रह आ जे दवाई के खर्चा होइ छै से आब हम अकेला नहि उठा सकै छियै। घुस गेलो या कोई घुसा देलको कीड़ा? हमरा के घुसा? घुसल को कीड़ा? हमरा के घुसा? हम कहे तोहर नौकर छ? देखत चलक से खाना बना के देता हैं। कही जे और मन बढ़ि जेतौ कनिया के। हाँ, तऽ हँ तऽ हम तऽ जेना लागै छै हिनका दबे नहि करै छी। हँ? से हम कहलियै हन, वएह ने कहि रहल कटहर के छियै। तरकारी देखथुन हेबे चढ़ल छै। अच्छा, तऽ बनि गेल बनि छै, रहल छै तऽ ने? खाइ हाँ छी। तऽ कैला नहि बनता, कैला नहि बनता? अट्ठा बर्ज गिरेब हक तऽ एहिसँ बढ़िआँ छै जे अरे चुपे चापे बना अट्ठा दै छै। बर्ज वाला नहि, आब कनि 1 करोड़ पर धसि जाइ ज्यादा। तऽ एगो बात ई कहू जे आओर जे बेटा पुतहु छनि तऽ तकरा एक बेर कहै छथिन? हँ, कहै तऽ अपनो सबके उचित छनि ने हिनका। की कहै लए चाहै छै? आब ओकरा आरमे रहियै? नहि रहियै। का- कहत अरे हमरा तोरा मे सब दिना रहलियै, नीक लगै यहाँ रहै मे, आ ओ सब हमरा ओनाही- नहि नीक लगै, हमरा नहि नीक लगै। किया नहि नीक आ लगै? ओहो ओ सब गिज्जा खाना बनबैत रहै, हमरा ओते नीक नहि लगै रहै। आ जेना हाँ, तेना तनि एहन करऽ, तनि एहन करऽ, कोनो बेटा से तोरा मेल नहि खाइ छ। केओ ठीक छै। पुछबो करै छनि? अलगे तू खाना बनाबऽ, मरितो अलगे रहै बना कऽ छथिन, खा। तऽ केहन पुछै छनि? देख, आ हिस्सा सुनियो लेबै ने तऽ की सबे कहै। छनि। अलगे बनबै लए कह। तऽ ठीके तऽ कहै छी, ठीके कहै छी। ये हिस्सा हम लेबै कहलियै तऽ हमर सबे। बेटा कनि आ नहि इधर तऽ जे घरमे बनै छै से तोरो खाय पड़तौ, बुझलक? एगो बात कहो जे 10 जगह जे बनबै छियै से एक बेर ई सोचै छथिन जे एगो कमेनहारी छै आ दबाइयो करैया, कनि खाइयो कहि लेतै, देले तऽ बड़ खतो जुलूम लेतै। बड़ जुलूम रे। तऽ रोज के अरे करी बूढ़ के करी शरीर है, आइ छी काल्हि नहि छी, कनि जुलूम नहि करै खाइए छह। लेबै तऽ की भऽ जेतै? खा लिअ चुपचाप, ठीक छै एहिमे ने? कथी छोड़ि खराबी छौ? अरे खराबी कोनो नहि है। आब हम मनमे सोचि लेब, बुझि गेलियै तोहर सबके डरामा, नहि फरमाइश करबो सएह ने। दियौ। हँ तऽ फरमाइश नहि करबो, लेकिन एक बेर ओकरो सब कहथुन, ठीक छै ने? घरेमे खा लै छी। कहथुन। बहुत जल्दिए बटाइ उटा वाला है और कहि दै छियौ रे। आ जे परसू- हम कहि देलियै से तू सुनि लह, बुझलक ने? हट, कनि साइड हो। जे कहि देलियै से सुनि लह। बेटाके कहक, दुनू बेटाके जे आब जे छै एक एक महीना हमरा मे रहतै, सब गोटा मे एक एक महीना रहतै, आ जे दवाई मे हाँ, तऽ खर्चा छोड़ि हेतै। दियौ। बुढ़वा के बीचो बीच चीर दी 3 जगह लऽ ले तीनों हाथ। हँ तऽ खेनाइ बनि गेल छै, जाउ नहेती सोनेती या ओनाही खेती तो के जेना नहायब सोनायब नहि तऽ ओनाहिते हम जाउ, छोड़ि आँय। दियौ।